अहाँके हार्दिक स्वागत कऽ रहल छी टी डब्ल्यू आर इंडिया के द्वारा प्रस्तुत आशक इजोत कार्यक्रम में। यह एकटा सिलसिलेवार रूप सँ बाइबल के अध्ययन अछि। हमरा उद्देश्य अछि कि अहाँ सब परमेश्वर के इच्छा सँ अवगत रहू, जाहि सँ हुनक विरुद्ध कोनो काज एहन नहि करू कि दंड के भागीदारी बनू। बाइबल संपूर्ण मनुख जाति के छुटकारा के संदेश अछि। कृपया देखू आ सुनू, जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन जिंदगी के राह ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब आजुक दिन एहिठाम आबि गेल छी, अर्थात एहि पोथी के दोसर अध्याय के 11 पदक लग। अहाँक तऽ पोथीक नाम याद होयत, गलातियोक पोथी। पौलुसक एहि निजी अनुभवक प्रभाग में हमरा सब हुनक अनुभवक प्रभु यीशु मसीह संगे अरबिया में देखलहुँ हैं, आर हुनक अनुभव यरूशलेमक प्रेरितक संगे सेहो देखलहुँ। अब हमरा सब पौलुसक अनुभवक अंताकिया में पत्रसक संगे देखब। हम एहि प्रभागक बड रुचिकर बुझैत छी, अर्थात अंताकिया कलीसिया आम लोकक अर्थात यहूदीक कलीसिया छल। ओहिमे यहूदी और गैर यहूदीक मिलावट छलैक। हमरा सब नहि बुझब जे ओतऽ भेलैक, जाबे धरि हमरा सब ई नहि बुझब जे आरम्भ मे कलीसिया ओतऽ कोनाक बनलैक आर परमेश्वर ओतऽ कलीसियाक बसाबै मे कोनाक लोकक मदद करलखिन। किएक तऽ जेना हमरा लोकनि जानैत छी कि प्रभुक मददक बिनु हमरा सब कोनो संदर्भक आरम्भ नहि कऽ सकलहुँ हेँ। तहन प्रभु साधु पॉल के मदद करलखिन आर साधु पॉल कलीसियाक स्थापना करबा मे संभवित भेलाह, अर्थात सक्षम भेलाह। अब हमरा सब आगाँ बढ़ि रहल छी। हुनका सभक संगे प्रीति भोजक आयोजन अर्थात प्रभु भोजक साथ सम्मिलित छलैक। ध्यान दियौक, हुनका सभक संगे प्रीति भोजक आयोजन प्रभु भोजक साथ सम्मिलित छलैक। पौलुस एहि संदर्भ में हमरा लोकनि देखै छी पहिल कुरिन्थियोक पोथी में बहुत किछु बाजि चुकल छथि। आरंभिक कलीसियाक लेल एके संगे भोजन ओ सब करैत छलाह, जकरा ओ सब प्रीति भोज कहैत रहथि, अर्थात प्रेमक भोज, जाहिमे हमरो लोकनि खूब उत्सुकताक साथ अपनो दिस भाग लैत छी। किएक तऽ प्रीति भोज एहन भोज थिक जाहि भोजक विषयमे हमरा लोकनि जानैत छी कि खुशीक मौका पर लोक जहन एकठाम जौर भऽ कऽ भोजन करैत छथि तकरा हमरा लोकनि प्रीति भोज कहैत छी, आ इएह अर्थ अहूठाम थिक। प्रभु भोजक पर्व में ई भोज होइत रहैक, अर्थात ओतऽ कलीसिया में ई एकटा ओहि कालक के संदर्भित उपाय रहैक कि लोक प्रभु भोजक साथे साथ प्रीति भोज करैत रहैक। आ जहन गैर यहूदी सब बचावल गेलाह, एकटा नव समस्या ठाढ़ भऽ गेल रहैक। एहिसँ पूर्व लोक सब एहन कोनो भोजक प्रति आपस में खाय पिए में कोनो तरहक बात बा रगड़ा झगड़ा नहि करैत छलखिन, आ नहि हुनका बीच में कोनो तरहक विचारांतरण सेहो छलैक। हुनका सन्मुख में बलिदान वएह बात कयल गेल रहैक जे यहूदी के परंपराक अनुसार होइत रहैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जहन परमेश्वरक कलीसिया कथा हमरा लोकनि कऽ रहलहुँ हेँ तऽ बलिदानक बात कतऽसँ बीच में आबि गेलैक। जेनाकि हमरा लोकनि पछिला अध्ययन में देखने छलहुँ हेँ कि ओतऽ के कलीसिया में बहुत लोक एखनो एहन छलाह जे कलीसियो में आबैत रहैत आर मंदिर में अपन परंपराक अनुसार पूजा पाठ करबाक लेल सेहो जाइत छलखिन। ओ सब मूसाक व्यवस्थाक अनुसार ओ सबटा बातक करैत रहैत। सब किछु वएह सब ओ करैत छलखिन। हम एकटा बात एहिठाम बाजऽ चाहैत छी कि जहन मालिके अब अहाँके संगे छथि तहन हुनकासँ जे छोट अधिकारी छथि हुनकासँ अब अहाँके कोन मतलब रहल। श्रोता मित्र, एकर मतलब ई नहि भेलै कि हुनका अहाँ बिसरा दियौक, हुनका अहाँ ठुकरा दियौक। यहूदी विश्वासीसँ कोन बातक लेल प्रक्रिया आ हुनका सभक ई सब बात जे भेल छलैक। अंताकियामे ओ दू प्रकारक स्थान अर्थात भोजनक बनायल गेल रहैक। एक स्थान पर छल यहूदी लोकक लेल आर दोसर स्थान छलैक गैर यहूदी लोकक लेल। बा पौलुस जहन गैर यहूदीक संगे भोजन कयलथि एना तऽ पौलुस स्वयं यहूदी छलाह, जेना हमरा लोकनि जानै छी। एहिके बादो ओ गैर यहूदीक संगे भोजन कयलथि। कि एक तऽ वएह शिक्षा देने रहथि जे आकारक आगूके चढ़ावल कोनो चीजक अहाँ खायब तऽ एहिसँ किछु करऽके जरूरत नहि अछि, किएक तऽ हमर प्रभुके अस्तित्व आकारसँ बहुत पैघ थिक। ओहिमे हमरा लोकनि कतहु अपन प्रभुके सम्मिलित नहि कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ परमेश्वरक अहाँक भोजन वस्तुसँ किछु मतलब नहि अछि जे अहाँ एहि सन्दर्भमे कोनो वाद विवादमे पड़ी। एहि बातक साधु पॉल पहिल कुरिन्थियोक पोथीमे स्पष्टताके साथ अभिव्यक्तिकरण कऽ चुकल छथि। आ जहन सिमोन पतरस साधु पॉलसँ भेंट करबाक हेतु अन्ताकियामे अयलाह, ई हुनका लेल एकटा नव अनुभव छलनि, किएक तऽ ओ आजुक दिन धरि कहियो अपरिष्कृत वस्तुक भोजन नहि कयने रहथि। अहाँक स्मरण होइत पतरस प्रभुके की बाजने रहैक, हम कोनो अशुद्ध वस्तुक भोजन नहि करब। जहन हुनका कनोलियसक बाड़ीमे जयबाक रहनि आ ओ रातिमे ओतऽ जहन हुनका भूख लागलै तऽ ओ छत पर जाकऽ छलाह, ओते एकटा ओ दर्शन देखने रहथि। ओ स्वर्गक एकटा दर्शन देखैत छथि जाहिमे सब प्रकारक के अपरिविष्ट बातक जानवरक देखौने गेल रहैक, आर हुनका कानमे एकटा सुर पहुँचैत रहनि, पतरस उठि जाउ आर मारि कऽ खाउ। मुदा पतरस कहलनि, हे प्रभु, अखन धरि हम कहियो अपरिष्कृत वस्तुक भोजन नहि कयलहुँ हेँ। मुदा ई तऽ ओ पुनः दोसर बेर वएह स्वरक ओ सुनैत छथि। जहन प्रभु कोनो वस्तुके पवित्र कहैत छथि वा ठहराबैत छथि तऽ अहाँ के छी ओहि वस्तुके अपवित्र कहऽवला? प्रेरितक पोथी तकर 10 अध्याय आ तकर 13 पदसँ लऽ कऽ 15 पदमे एहि बातक उल्लेख मिलैत अछि। ओतऽ एहि तरह बतायल गेल अछि, कहीं कने अहूँ हमरा तरह हमरा ओहि ओतऽ के देखियौ, जहन प्रभु कोनो वस्तुके पवित्र कहैत छथि तऽ अहाँ के छी ओहि वस्तुके अपवित्र कहऽवला? पतरस किछु दिन पहिने विश्वासी भेल छलाह आओर ओ अन्ताकियामे साधु पौलक संगे भेंट करबाक लेल आयल छलाह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जहन मनुख जातिके जिंदगीमे परिवर्तन होइत छनि, विशेष कऽ कऽ जहन मनुखके मन परिवर्तित भऽ जाइ छै, ओहि कालमे मनुख बड्ड समृद्धशील, शालीन, विनम्र आ विनीत भऽ जाइत छथि। मुदा ओ एखनो धरि यहूदी परम्पराक अनुसरण करैत छलाह, विशेष कऽ कऽ भोजन वस्तुक विषयमे। आ जहन पतरस कलीसियामे अयलाह तहन ओ देखैत छथि जे यहूदी आर गैर यहूदीके लेल अलग अलग भोजनक इंतजाम ओतऽ कयल गेल छल। आब पतरसक अभिव्यक्तिके कनेक सुनियौक। पौलुस पतरसक विरोध करैत छथिन, किएक तऽ एहि बातक देख कऽ हुनका नीक नहि लागलनि। मुदा जहन कैफा अन्ताकियामे अयलाह तहन हम हुनक मुँह पर विरोध कयलथि, किएक तऽ दोखी ओ ठहरल छलाह। याकूबक दिससँ किछु लोक आबयसँ पूर्व ओ दोसर लोकक साथ भोजन करैत छलाह। मुदा जहन ओ अयलाह, मुदा जहन ओ आबि कऽ तहन खतना कयल लोकक डरसँ हुनका दृष्टिमे ओ हटि गेल छलाह और किनार भऽ गेल रहथि। एहि बातक अहाँ एहिठाम 11 और 12 पदमे देख सकैत छी। एहि पदक सत्यापन अहूँ पढ़ि कऽ कऽ सकलहुँ हेँ जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि। आबयसँ पूर्व एहि पदमे आखिरी प्रभागमे एना बतायल गेल अछि कि याकूबक दिससँ किछु लोकक आबयसँ पूर्व ओ दोसर लोकक साथ भोजन करैत छलाह। मुदा जहन ओ अयलाह, मुदा जहन ओ अयलाह तहन खतना कयल लोकक डरसँ हुनकासँ हटि गेलाह और किनार भऽ गेलाह। एहि बातक अहाँ 12 पदमे देख सकैत छी। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि कलीसियामे प्रतिभोजक आयोजन, तकरा बादमे प्रभु भोजके बाद लोग एक दोसर गोटेसँ मेल मिलाप करैत छलाह। एक दोसर गोटेके कुशल क्षेम पूछि कऽ हुनकासँ पूछैत रहथिन जे अहाँ सब कोना के छी। आब एहिठाम की भेल छल, जहन भोजन करबाक काल आबि गेल छलैक, सिमोन पतरस यहूदीक भोजनक व्यवस्थाक दिस गेलाह और साधु पॉल गैर यहूदीक भोजनक व्यवस्थाक दिस बढ़लाह। भोजनक बाद पतरस साधु पॉलसँ भेंट कयलथि और हुनका संगे किछु चहलकदमी कऽ के हेतु गेलाह। पतरस एहि बातक जानबाक लेल हुनका संगे गेल छलाह कि अहाँ किएक गैर यहूदीके मेजऽ पर जाकऽ हुनका संगे भोजन करेलियैक। साधु पॉल कहलनि, हँ, आर हम देखलहुँ हेँ जे अहाँ यहूदी लोकक संगे भोजन कयलहुँ हेँ। की उचित छल? हम तऽ एहि बातक भोजन कहियो नहि कऽ सकलहुँ हेँ। साधु पॉल एहिठाम भोजनक पौलुस पत्रसक कहलनि, अहाँ कतऽ जायब? हम तऽ अहीँक आदरमे रहब। आ ओ यहूदीक भोजनक दिस भोजन करबाक लेल चलि गेल छलहुँ हेँ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ओ कहलनि पतरस कि हम तऽ यहूदीक संगे भोजन करबाक लेल बढ़लहुँ हेँ आर अहाँके देखलहुँ जे अहाँ गैर यहूदीक संगे भोजन करबाक लेल आगाँ बढ़ैत छी। एहिसँ हम की प्रयोजन निकालबैक? ओ कहलनि कि भोजन वस्तुसँ प्रभुक कोनो मतलब नहि छनि विशेष, मुदा हँ एहि बातसँ जरूर प्रभुक मतलब छनि कि अहाँक हृदय कतऽ अछि आर अहाँ अपन हृदय प्रभुके देने छियनि कि नहि। एकर मतलब हमरा लोकनि नहि लगा सकैत छी कि पतरसक मोन परिवर्तन नहि भेल रहनि, किएक तऽ बहुत बेर लोग एहि बातक एहि तरहक बात कहैत छथिन, किएक तऽ हुनका संसारिक मनुखक जकाँ ज्ञान छनि आर ओ परमेश्वरक समानतामे आबि कऽ गप नहि करैत छथि। एहिठाम परमेश्वरक समानतासँ अर्थ हमर ई अछि कि परमेश्वर जेना कहैत छथि, जेना आज्ञा देने छथि, ताहि अनुसार लोग अपन आचरण अपन जिनगीमे करैत छथिन। आ साधु पॉल अपन बातक एहिठाम बड्ड उत्साहक साथ बता रहल छथि, अर्थात अहाँ बाजि सकैत छी हुनक बातक एहिठाम बड आदरके साथ बतायल गेल छनि। आ हुनका संगे बचल बाँकी यहूदी सब सेहो कपट कयलथि, एतऽ धरि जे बरनबास हुनका कपटमे पड़ि गेलाह। मुदा जहन हम देखलहुँ हेँ जे सुसमाचारक प्रचारमे ओ सोझ चाल नहि चलैत छथि, तहन हम हुनका सभक सन्मुखमे कैफासँ बाजलहुँ हेँ, जाबे धरि अहाँ यहूदी सभक दोसर लोकक जकाँ चलाबैत रहबैक, आर नहि तऽ यहूदीक जकाँ अहाँ दोसर लोकक यहूदीक जकाँ चलबाक लेल एहि तरहक बात करैत रहबैक वा बाजैत रहबैक, तहन ई कथा सम्भव नहि भऽ सकैछ। एहि बातक अहाँ एहिठाम 14 पदमे देख सकैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा संगे अहूँ देखियौ। मुदा जहन हम देखलहुँ हेँ जे ओ सुसमाचारक प्रचारमे सोझ चाल नहि चलि रहल छथि, तहन हम सबके सन्मुखमे कैफासँ बाजलहुँ हेँ, जाबे धरि अहाँ यहूदी भऽ कऽ दोसर लोकक जकाँ चलैत रहब, आर नहि तऽ यहूदीक जकाँ अहाँ दोसर लोकक यहूदीक जकाँ चलबाक लेल किएक बाजैत छी? एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि हुनका मोनमे जे एक तरहके विडम्बना रहनि, अर्थात हम एहिठाम सोझ गपमे कहब कि हुनका मोनमे जे एहि बातक समझ अखन धरि नहि आयल रहनि तकरा साधु पॉल एहिठाम स्पष्ट कऽ रहल छथि। ई तऽ पतरसक ऊपर रहनि जे ओ कोनो भोजकसँ वा भोजन वस्तुसँ प्रभुक कोनो मतलब नहि छैक। अहाँ कतहु भोजन कऽ सकैत छी, मुदा हँ, एकटा बातक ध्यान राखब कि वैज्ञानिक दृष्टिकोणसँ आ पवित्रताक दृष्टिकोणसँ भोजन नीक अछि वा एतबे बातक ध्यान रखबाक अछि। एहिसँ बेसी आओर कोनो बातक जरूरत प्रभुके नहि छनि, किएक तऽ एहन कोनो भोजन अहाँ नहि करू जाहिसँ अहाँक देहीके कोनो हानि पहुँचैक। मुदा ओ लोकक भयसँ गैर यहूदीक मेजसँ भोजन लऽ कऽ यहूदीक मेज पर चलि पड़ैत छथि। जे लोक हमरा की बजताह, ई उचित गप नहि छल। जे तऽ यहूदीक मेज अछि और ई गैर यहूदीक मेज। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि दोनोमे कनेक विचारांतरण छनि। एक आदमी कहैत छथि कि यहूदीके मेज थिक आ दोसर कहैत छथि ई गैर यहूदीके मेज थिक। अर्थात ओ सब जे यरूशलेमक भाय बहिन छलाह कनेक परम्परावादी विचारधाराक लोक छलाह। आ आजुक दिनमे एहि तरहक लोकक कोनो अभाव एहि संसारमे सेहो नहि छैक। आजुक दिन हमरा लोकनि देखैत छी कि एहि तरहक विभेद करऽवला लोक एहि संसारमे पड़ल छथि, भरल छथि। साधु पॉल एहिठाम व्यवस्थाके कट्टरता पर आक्षेप कऽ रहल छथिन। अर्थात सोझ गपमे कहियौ कि व्यवस्थाके ऊपर ओ अपन कटाक्ष कऽ रहल छथि, मुदा हुनक कटाक्ष करबाके जे मोन छनि, जे हृदय छनि, ओ हुनका छोट करबाक नहि, मुदा विनम्रताके साथ हुनका ई बतेबाक छनि कि अहाँ जे कऽ रहलहुँ हेँ वा जे बात अहाँके आचरणमे अछि ओ उचित कोनो तरहे प्रभुक दृष्टिमे नहि थिक। की सिमोन पतरस व्यवस्थाक बाहर नहि रहैत छलाह? रहैत छथि। तहन की अधिकार आम लोकक बात अहाँ गैर यहूदीक लग कऽ रहलहुँ हेँ? एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि यहूदीमे आर गैर यहूदीमे कोनो फरक नहि थिक, किएक तऽ परमेश्वर दुनूक बनौनिहार वएह छथि, अर्थात एहि संसारक सृष्टिकर्ता सभके सृष्टि कयने छथि। तेँ हुनका मोनमे केकरो प्रति कोनो तरहक दुर्भावना दुर्भाव नहि छनि। तहन किएक अहाँ एतेक चिन्ता कऽ रहलहुँ हेँ कि हम किएक जा कऽ गहीर यहूदीक संगे भोजन कयली? यैह बात हमरो सभक सिखबाक अछि कि हमरा सब जाबे धरि प्रभुक दृष्टिमे, परमेश्वरक दृष्टिमे नीक नहि बनब, हमरा सब एहि बातक आधारभूत तथ्यक दिस नहि देख सकैत छी। तकरा बाद एहि तरह बतायल गेल अछि कि विश्वासक आधार पर दर्शनक बखान, अर्थात जेना हमरा लोकनि सिखलहुँ हेँ कि विश्वासक आधार पर हमरा लोकनि अपन उद्धारक दिस बढ़ैत छी आ विश्वासे आधार थिक दर्शनके, प्रभुके दर्शनके। ई बात बड बा एना कहियो ई विषय हमरा सभक लेल बड रुचिकर थिक। प्रेरितक पोथीक दर्शनक प्रभावमे लऽ जाइत अछि जे बात दर्शनक विश्वासक ऊपर आधारित अछि। आब साधु पॉल ई विश्वास राखैत छथि कि जतेक हम तऽ जन्मेसँ यहूदी थिकहुँ हेँ आर पापी दोसर जातिमे सँ नहि अछि। साधु पॉल एहिठाम गलतियोक पोथी तकर 2 अध्याय आर तकर 15 पदमे एहि बातक अभिव्यक्तिकरण कऽ दैत छथि कि कोनो जन्मसँ अर्थात एहन धर्मी नहि छथि जेना कि ओ बा हमरा लोकनि बुझैत छी, किएक तऽ ई एकटा मनसा यहूदी लोकक रहनि कि हमरा सब विशेष चुनल लोक छी आर तैँ हमरा सब पापी नहि कहा सकलहुँ हेँ। मुदा साधु पॉल एहिठाम 15 पदमे एहि बातक अभिव्यक्तिकरण बा एना कहियो स्पष्टीकरण कऽ दैत छथि अपन अभिव्यक्तिमे कि हमरो सब पापी छी, तैँ ओ कहैत छथि कि हम तऽ जन्मेसँ यहूदी थिकहुँ हेँ आर पापी दोसर जातिमे सँ नहि अछि। ओहि कालमे यहूदी सब गैर यहूदीक संगे बैठ कऽ बा हुनका संगे बैस कऽ कोनो तरहक बात नहि करैत रहैक बा विशेष कऽ कऽ भोजन वस्तु तऽ कहियो नहि कऽ सकैत रहैक। एहि तरहक परम्परा साधु पौलके कालमे यहूदी आर गैर यहूदीके बीचमे छलैके। मुदा साधु पौल ई जे विभेद अर्थात सामाजिक विभेद छल तकरा मिटेबाके फेरमे छलाह। एहि तरहक विभेद मिटेबाक जरूरत आजुओक दिनमे अछि, किएक तऽ सब केओ मनुख छथि आर परमेश्वर सबके बचौने छथि आ सबके बनौने छथि। जँ अहाँ तैयार छी तऽ अहूँ बचि सकलहुँ हेँ, ई बात साधु पौलक दिससँ हम एहिठाम सिखैत छी। एहि दुआरे ओ सब एहि तरहक व्यवहार करैत छलाह। देखियौक तऽ ई कतेक मूर्खतापूर्ण छल। एहिके बादो एहि बातक जानि कऽ जे मनुख व्यवहारक काजसँ नहि मुदा मात्र यीशु मसीह पर विश्वास करलाक कारणे धर्मी ठहरतैक, हम तऽ स्वयं मसीह पर विश्वास कयलहुँ हेँ जे हम व्यवस्थाक काजसँ नहि मुदा मसीह पर विश्वास करलाक कारणे धर्मी ठहरी, किएक तऽ व्यवस्थाक काजक कारणे के ओ धर्मी नहि ठहर सकताह। एहिठाम साधु पॉल पद 16 मे स्पष्ट कऽ दैत छथि कि व्यवस्थाक काजके कारणे आर तकर पालन करलाक कारणे केओ धर्मी नहि ठहरताह जाबे धरि हुनक विश्वास मसीह यीशुक ऊपर गंभीरताक साथ गंभीर नहि भऽ जेतनि। यह बात पद 16 मे साधु पॉल कहैत छथिन। ई बड स्पष्ट आर सामान्य अभिव्यक्ति छल। विश्वासक द्वारा पवित्रताक बखान करबाक सिद्धांत यैह थिक। तहन अहाँ एहि पदक लिख कऽ राखि सकलहुँ हेँ, गलतियोक पोथी तकर 2 अध्याय तकर 16 पद, कि अहाँ कोनाक विश्वासक द्वारा अपन उद्धारक अभिव्यक्ति कऽ सकलहुँ हेँ। हमर विश्वास करू, कानूनची लोग, परंपरावादी लोग एहि बातक ऊपर पढ़ि कऽ विश्वास नहि करता, किएक तऽ ओ सब सदिखन एहि बातक फेरामे रहैत छथि कि हम लोकके कोनाक मुसीबतमे आनि दिऐक। अर्थात जहन लोक मुसीबतमे आबैत छथि तऽ हुनका बड नीक लागैत छनि। एहि तरहक परंपरावादी मनुख तकरो अहाँ सुनने होबेक आर एखनो एहि तरहक लोकक कमी गामो घरमे नहि छैक, किएक तऽ बहुत लोक एहि मानसिकताके आधार पर स्वयंके लऽ जाइत छथि कि कानूनची लोक एहि संसारमे छथि, जतेक परम्परावादी लोक एहि संसारमे छथि हुनको परमेश्वरक जरूरत छनि, अर्थात यीशुके उद्धारक आवश्यकता हुनको जिन्दगीमे छनि। जँ अहाँ एहि तरहक वक्तव्यके, एहि तरहक विश्वासके अपन जिन्दगीमे कार्य रूप दऽ दैत छियैक तऽ हम ई कहब कि अहाँसँ पैघ आर केओ नहि छथि, किएक तऽ अहाँ परमेश्वरके सत्ताके स्वीकार कऽ लेलहुँ हेँ। इएह बात हमरा सब गोटेके आजुक दिन बुझबाक अछि। अहाँके उद्धार कोना के हैत? अहाँके उद्धार यीशुके छोड़ि कऽ आ दोसर केओ नहि कऽ सकैत छथि, किएक तऽ मसीहके द्वारा उद्धार जे अहाँके लग आयल अछि ई सुसमाचारक कारणे भेल अछि, किएक तऽ अहाँ सुसमाचारक ऊपर विश्वास कयलहुँ। एहि बातक एहिठाम साधु पॉल गलतियोक विश्वासीके बता रहल छथि आ ई सबटा बात व्यवस्थाक कारणे अहाँके जिन्दगीमे नहि भेल अछि। ओ स्वयं के एहिठाम बाजैत छथि कि हम तऽ स्वयं यहूदी थिकहुँ हेँ आर व्यवस्थाके विषयमे लोक कहैत छथि कि हमरा नीक ज्ञान अछि। एहिके बादो हम व्यवस्थाके मूल्यांकन नहि करैत छी आ नहि तकरा ऊपर विश्वास करैत छी कि व्यवस्था हमरा उद्धार दऽ सकैछ, किएक तऽ उद्धार मात्र यीशु मसीहके द्वारा भऽ सकैछ, किएक तऽ ओ हमरा वा अहाँके अपन शोणित बहा कऽ कीन नेने छथि। इएह बात आजुक सन्दर्भमे एहिठाम सब गोटेके बुझबाक अछि। इएह छल विवादक बात, जाहि विवादक लऽ कऽ ओहिठाम बहस छिड़ल रहैक। आब ओ गलतियोक विश्वासीके बता रहल छथि, विशेष कऽ कऽ पतरसके, कि अहाँके मोनमे एहि तरहक भाव किएक अछि अखनो, किएक तऽ अब अहाँ अपन जिनगी प्रभु यीशु मसीहके दऽ देने छी। प्रेरितक पोथी तकर 15 अध्याय एहि कथाके बताबैत अछि। हमरा लोकनि एहि बातक विषयमे अध्ययन कऽ चुकलहुँ हेँ कि गैर यहूदीक व्यवस्थाक अधीन जतेक बात छलैक ओ सबटा बात अब प्रभु यीशु मसीहक अधीन भेलाके बाद लागू नहि होइत अछि। प्रभुके धन्यवाद दियौक जे हम उत्तर प्रभु यीशु मसीहके संरक्षणमे पाबि गेलहुँ हेँ। की तहन कहल जा सकैछ जे गैर यहूदी उत्तर पाबि गेल अछि, व्यवस्थाक अधीन आबि गेल छलाह, किएक तऽ ओ सब बड्ड महान भोजनक दिस ताकैत छलाह। संसारमे तरह तरहक भोजन वस्तु थिक, तऽ की हम भोजन वस्तुक लेल अपन प्रभुक परित्याग कऽ देबैक? ई एकटा बात उचित छल कि एहि बातक हमरो वा अहूँक सिखबाक अछि कि भोजन वस्तुसँ परमेश्वरक कोनो मतलब नहि छनि। इएह अधीनताक बाद अछि, अर्थात त्राण प्रभु यीशु मसीहक द्वारा अछि, आर केकरो द्वारा त्राण मनुख जातिसँ वा मनुख जातिमे नहि आबि सकैछ। मनुख जाति केकरो त्राण नहि दऽ सकैत छथि आ नहि एहन केओ छथि मनुख जातिमे सँ जे ई काज कऽ सकैत छथिन। मुदा प्रभु यीशु मसीहके पठा कऽ पिता परमेश्वर ई बात सम्भव कऽ देलनि, जाहिसँ मनुख जाति एहि बातक बुझैक समझैक कि देखियौ पिता परमेश्वर हमरे जकाँ बनि कऽ अयलाह जाहिसँ हम त्राण पाबी। मूल उद्देश्य साधु पौलक इएह रहनि कि लोक एहि बातक बुझैक कि अहाँ कतेक मजगूतीके साथ एहि बातक बुझलहुँ हेँ, तकर पालनमे अहाँ कतेक दूर धरि अखन बढ़लहुँ हेँ, अर्थात मसीहक संगे अहाँक संगति अखन धरि कतेक गहीर भेल जा रहल अछि वा भऽ गेल अछि। यहूदीक उद्धारक बात अहाँ मानि सकैत छी, जाबे धरि ओ यीशु पर विश्वास नहि करताह हुनको उद्धार नहि हेतनि। ई बात स्पष्टता के साथ साधु पॉल गलतियों के विश्वासी लोकनि के बता रहल छथि कि खाली व्यवस्था में रहि कऽ अहाँ उद्धार नहि पाबि सकलहुँ हेँ, किएक तऽ व्यवस्थोक अनुसार एहि बातक बतायल गेल अछि कि मसीह आबि कऽ मनुख जातिक लेल उद्धारक बाटक खोजतैक। यैह बात अहूँक बुझबाक अछि वा हमरो बुझबाक अछि। ग्रीक भाषामे एहि बातक लेल एकटा शब्दक प्रयोग कयल गेल अछि, जाहि शब्दक एहिठाम जेनोरिक शब्द कहैत अछि, अर्थात ई शब्द अछि जेनोरिक, अर्थात मनुख जाति पर एहि बातक प्रभाव पड़ैत अछि कि वास्तवमे अहाँ कतऽ छी आर अहाँक लगभगमे, अर्थात अहाँक लग पासमे जतेक वातावरण अछि तकर प्रभाव सेहो मनुख जातिक ऊपर पड़ैत अछि। एहि रीतिसँ भाषाके रूपान्तरण एहि रीतिसँ भाषाके प्राङ्गण बढ़ैत अछि आर एहि रीतिसँ भाषाके प्रगाढ़ता सेहो बढ़ैत अछि। साधु पॉल कहैत छथि कि एहि रीतिसँ मनुख जातिमे एक दोसर गोटेक सङ्गे प्रेम बढ़ैत अछि। आ यीशुके आगमन एहि दुआरे भेले रहैक कि हुनक प्रेम मनुख जातिमे एक गोटेसँ दोसर गोटेमे हस्तानान्तरित भऽ जाइक। इएह किछु बात अछि जकरा हमरा सब गोटेके खूब परिणतिके साथ बुझबाक अछि कि जाबे धरि हमरा लोकनि मसीहके ओहि प्रेमक नहि बुझब जे प्रेम भावनात्मक नहि थिक, मुदा ओ प्रेम तथ्यात्मक थिक, अर्थात सत्यके ऊपर आधारित थिक। तहन ओहि सत्यके प्रेमक लेल हमरा सभक एहि बातक बुझनाइ जरूरी अछि कि हमर लग पासमे के लोक छथि आओर ओ केहन छथि आ हुनका मसीहके सुसमाचार हमरा सब कोना बताबीक। जानि कऽ जे मनुख जातिके जे अनुभव भेल छनि तकर न्याय प्रभुके हाथमे छैक। अहाँक जतेक ज्ञान अछि ओतबे अपन ज्ञानसँ एतबे तऽ अहाँ विश्वास कऽ सकलहुँ हेँ कि मसीह अहाँक उद्धारकर्ता थिकाह आओर अहाँक लेल ओ सूली पर चढ़ि कऽ अपन प्राण देलनि आओर अहाँक बचेबाक लेल, अहाँक पापसँ बन्धनसँ मुक्त करबाक लेल, अहाँक लेल स्वयंके सूली पर दऽ देलनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ओ अपन प्रेम अर्थात ईश्वरीय प्रेम अहाँक लेल प्रकट कयलथि कि ओ अहाँसँ कतेक प्रेम राखैत छथि। पहिल कुरिन्थियोमे ओ एहि बातक बताबैत छथि, हमरा सब कोनो परिस्थितिमे आबि कऽ हुनका दोखी नहि ठहरा सकलहुँ हेँ। जँ केओ अहाँके पूछतथि जे अहाँ के थिकहुँ हेँ तऽ अहाँ बाजि सकैत छी कि हम मसीहके बेटा बेटी थिकहुँ, अर्थात मसीह हमर उद्धारकर्ता थिकाह। जहन अब यीशु अहाँक उद्धारकर्ता बनि गेलाह, अर्थात अहाँ हुनका बना देलहुँ अपन उद्धारकर्ता, तऽ एहि दृष्टिकोणसँ अहाँक नजरि, अहाँक विचार, अहाँक चाल चलन सब किछु बदलबाक चाही। पतरसके साधु पॉल बता रहल छथि कि आब अहाँके चाल चलन गैर यहूदी वा यहूदीक जकाँ नहि, मुदा अहाँके मोनमे मसीहके स्थिरता आबैक और अहाँके मोन मसीहके मोन बनि जाइक। ई बात हुनका बुझा रहल छथि। अब हमरा एहिठाम विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल हमर भऽ रहल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।